जय भगवान, जय दिनकर दीनानाथ। ककरो हार बिगाड़ नहि कयने छी। हमर बेटा बड़े आससँ गेलै, आइ रिजल्ट आयल, पास करा दिअ, पास करा दिअ छौड़ाके। हमर बच्चा बड़ कुहरैत रहैए। हे भगवान, हे भगवान, हमर बेटाके विनती सुनि लिअ। गोर लगै छी। कथी भऽ गेलै ओकरा की जाने गेलियै। रिजल्ट आयल यऽ, भोरे गेलै छौड़ा, अखनी तक नहि एलैए। भगवान करे पास भऽ जाय। गोर लगै छी। बड़ लोक ताना मारैए हमरा। बौआ आबि गेलै? कथी भेलौ? कथी भेलै? पास भेलै? अरे मुँह लटकैने छै, की भेलौ बेटा, बोल ने। फेल भऽ गेलै तऽ ओहि लए मन छोट करतै रा? फेल भऽ गेलै, कथी भऽ गेलै? पढ़े वाला विद्यार्थी फेल होइ है आ पास होइ है, नहीं पढ़े वाला थोड़बे होते। देखिए माय, हम पढ़े में कमजोर नहीं छी, बुझले? हमरा से भुसकौल भुसकौल विद्यार्थी सब पास भ गेलै, हम पता नहीं केना फेल भ गेलै, हमरा समझे में नहीं अबे कुछ। तो चिंता नहीं कर, एहि बाजी फेल भेले है ना तो आरो मेहनत कर, पढ़ आ पास क क देखो, बुझलै? हमर किस्मते बड़ खराब हो। किस्मत सब भगवान बना देती, बुझला ही ना? एहि बाजी तोरा लिखल नहीं छला, बुझला? अभी ता जते हमर साथी सब पास भेलिए, ओकरा आग में हम केना जबे, कोन मुंह से जबे? सब आदमी हमरा दिस कहते, ताना मारते, हम कते कर। कोनो बात नहीं, हिम्मत कर ना, हिम्मत से तो बेटा छे, तोरा कथी के लाज हो? तो 10 साल एके क्लास में रहबे, ओहिला ने टेंशन है। तो खाली मन से पढ़, आगा बाजी पास होई। छोड़ दे नहीं तमसो ना राव। हाँ, से तऽ खुशी के बात है, अपन बौआ पास भऽ गेलै। तही खुशी में तो पूरा गाँव में लड्डू बांटलिए। हाँ, आ एकटा बात बुझल है? कलकतिया वाली के बेटा छलै ने अठीबा, उ फेनु फेल भऽ गेलै। मतलब साले साल फेले हुए है, खाली फेले हुए है। हम तो कहै छी पढ़ते पढ़ते बुढ़ा नहीं जाओ बेचारा। की कहै छी, रंग बिरंग के आदमी बेवकूफ सब है, कथी कहू। केकर फोन है भौजी? अही के भैया के, बैसू ना। ए। आ बौआ कथी कहै छलै कि आगा पढ़तियै? आ कथी कथी पढ़बै बौआ? इंजीनियर करबै। ए, इंजीनियर बनतै कहाँ तऽ इंजीनियरिंग करतै। हाँ अच्छा, ठीक है ठीक है। हाँ कहे है भाई, पढ़ते तऽ केला नहीं पढ़ते? कनिया घर ही छा? हाँ घर ही छे। ले आउ, अब बाद में बात कर छी। बड़ न काकी। ककर फोन है? एक दिन भैया के छलै। ए ए, कल एगो काम छलिया। कथी कहू ना? कनखा मनखा ढौआ के जरूरी छलै। ढौआ के काम छलै? हाँ। तो हमरा लग कतऽ से हेतै ढौआ? आ हमर बौआ अपने इंजीनियरिंग करतै, आगा पढ़तै, तऽ ओही में मारे हमरा खर्चा होतै। हमरा लग नहीं है ढौआ तौआ। आ अहाँ कथी बुझबै ढौआ तौआ खर्चा होय के बारे में? अहाँ के बेटा तऽ साले साल फेलो होय है, अहाँ के कोन ढौआ के काम? तो एक ने एक दिन पास होबे करते, बुझला? काकी, हम तो कहै छी झूठे के पैसा बर्बाद नहीं करू, पासपोर्ट बना दू, विदेश भेजा दू, आ ढौआ कमेते ओतऽ। बेकार में पढ़ाई के नाम पर खाली ढौआ खर्च करी तऽ पास कहियो नहीं होते। हाँ काकी, बढ़िया कही भौजी, भेज दे आठी भैया के विदेश। देखै छी हमरा से सीनियरो हो आ 2 क्लास आगा छल, फेल भऽ गेल। तऽ नहि, हमर बौआ अथी 4 में छलै तऽ एकर बेटा 6 में छलै। हाँ। कथी कर नसीब कपार, ओहि छड़ा के नसीब कपार नहीं अखनी ठीक है। ओ कहियो नहीं पास होते, नसीब कपार कहूँ भेलै? भुसकोल है, भैंस बुद्धि है। बेकार में भैंस बुद्धि में कैला अहाँ लगानी लगबै छियै? ठीक है, नहीं देबा तऽ नहीं दे, ओते नहीं ताना नीक मार। बात कहै छी तऽ खराब लगे है। जे पास होबे वाला नहीं है तकरा पर कैला पैसा लगेतै? उहे तऽ। अहाँ बढ़िया से पढ़ू, बुझलियै? होते भौजी, होते, पढ़बै। होते। आबै छी घुमि के। ल ल, होते, जाओ जाओ। के मोनो नहीं लगे ये कुरती। काका। हाँ कनिया। कहलियै हमरा भंडारा करबऽ कही, केना होतै? भंडारा करे भ? हाँ। कथी के खुशी में? हमर देउर पास भेलैया। ए, अच्छा पास भ गेलै? हाँ। हे, कते मूर्ति के भंडारा करे भ? 15-20 मूर्ति के। चलो बढ़िया बात है। काका, एकटा बात बुझल है? कोन बात? अठीबा फेरू फेल भ गेलै। सार हेबे हेते फेल की, तोरा नहीं मालूम है? उ सार हेते छौरी मौगी में हेते लागल, गांजा दारू गोटी सोटी सब में हेते लागल, तो पास हेते केना? पढ़ाई पर ध्यान देते तब ना, रहते नशे बाजे करे त केना पास हेते? हाँ काका, यहाँ ठीक बात कहलियै, हमहूँ सब देखैत रहै छियै, खाली रहै ही छिछियाइत। आ उ कलकतिया वाली के तो एकटा दिमाग नहीं है, झूठे कैला बेटा में पैसा ओते भूखे है। चल ना खा ले ना, झूठो के कते रहबे भूखले। माय, हमरा फेनो एग्जाम के तैयारी करे के बुझले, दूगो ट्यूशन पकड़ लिया आ जते सब्जेक्ट है पूरा के रिव्यू करबै, स्टार्ट करबै आ एहि बेर हम पास कऽ के देखेबै। अरे तोरा पढ़ला के रोकलकौ आ? खा ले आ खा कऽ पढ़ला बैठ भऽ गेलै। ठीक। कोनो बात नहि, चल। काका की कहबै, सबके अपन अपन मन इच्छा होइ है। देखै नहि छह, बेटा फेल भऽ गेलै तैयो मुड़ी उठा के गाँव में चले है। एको रत्ती लाज तऽ लगबे नहि करे आदमी के। दूर, आजकल के लोग सब निर्लज होइ है काका, कतबो करतै तऽ हमर देउर के पार पाबे सकतै? केना पौतै? कोना कैला बजै छियै ये हगना? आँय, हमर बेटा हमरा भारिये नहि लगैया आ फेले भऽ गेलै तऽ अहाँ सब ओते बजबै? नहि, जे देखै छियै नजर के सोझा में से बजबै ने। झूठे खैले ओते पैसा लुटबै छियै बेटा पर। राखू पैसा, काम लागत। कैला हमर पैसा कौड़ी बैंक जते है सब ई है, हमर बेटा है। हाँ तऽ उहे तऽ नशेबाज बनैया ने, सब पैसा लऽ के छौरी मगरी में उड़बैया। कतबो पढ़तै ने तऽ उन्नति प्रगति नहि करऽ पड़तै, बियाह कऽ अच्छा देतै ठीक तऽ है, ओहिमे अही के धिया पुता उन्नति प्रगति करतै ने, हमर घरे में ठीक है। बुझलियै, बच्चा के लोक भरोसा दै है, एना ने तोड़ै है। वएह तऽ देखै हाँ। छी कै साल से फेले कै साल से? 5 साल से। आरो कते? आँय, कतबो बाजी फाइल भेलै, हमरा ओहिसँ मतलब नहि है। बौआ, अहाँ सबके आदत बड़ खराब है। हमरा बच्चा के सामने में अहाँ सब बेइज्जती करै छियै, एना बजै छियै। आँय, एगो बेटा है, कहीं बिख तामस पर कुछो कऽ लेलकै, डिप्रेशन ने चलि एलै। बाप रे बा, बड़ाई करबै ओकरा ला, बुराई केकरा ला जेबै कर? जे मन होइए से पढ़ाई करै लिखाई जाइ छै। बंद करवा दू, नहि होइए तऽ शादिये करवा दू। बाप रे बाप, बड़ सोच में पड़ल छी काकी। सोच में नहीं पड़ो, जब में पैसा बर्बाद भेल जाइए आ काम होइए नहीं है। तऽ के कहे अहाँके गलत चीज में पैसा डुबावला, लगानी लगावला? सही चीज में लगाउ न। तो कौन सही जगह है? सही जगह है जगह जमीन। पैसा है तऽ जगह जमीन में लगाउ न, समय पर कामो देत। हम नहीं बुझे छियै बौआ जगह जमीन के बारे में, हैं, कुछ पता नहीं है। अपने जनकपुर उप महानगर पालिका वार्ड नंबर 4 मुरली चौक में नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड कंपनी है। ओहि में जे जेबै तऽ जेहन जगह जमीन लिए के है ना, तेहन उ सब लिया देत। कहीं ठका गेली तब? ठकते केना यौ, नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त है या कंपनी दर्ता सेहो है। ठके के तऽ बाते नहीं है। उ सब बाहरी ठग सबसे बचावे के लागी कंपनी खोलने है आ जे किने वाला है ना, ओकरा सबके बढ़िया जमीन किन देते। अच्छा, बढ़िया बात कहला। कोनो कांटेक्ट नंबर है? ओए, मोबाइल नंबर 9709047524। एहि नंबर पर व्हाट्सएप इमो दुनू चले है आ टिकटॉक चलाबै छी तऽ टिकटॉक आईडी सेहो है, नक्शा नेपाल कहि के। ओहिमे जाके जमीन सबके बारे में देख सकै छियै। अच्छा ठीक है, बढ़िया बात कहला। जाइ छी टिकटॉको देखबै आ नंबर कहबे कला, व्हाट्सएप से बात करबै आ डायरेक्ट ऑफिस में जाके बात सेहो कर सकै छियै। ठीक है, ठीक है। होतै? होतै। लिए जाइ छी हम। होतै, लू। काकी गाय, गाय काकी, अथी बा भैया, गाय कलकतिया वाली काकी। केला हल्ला कर छे काकी काकी? आई अठीवा मर गेली जो काकी काकी हल्ला करी छी तू। तोरा सब केना कहियो ही दिमाग होतो, बुझलिही? पागल आदमी सब नहीं तो। कथी भेल से कह ना। तोरा और के समझ से बाहर, बुझली? अपने जान जेबे, पता चले जेतौ। पूछी छी तो कही समझ से बाहर। देखै छियै घरमे बैठल। भगवान, हे भगदेवता पितर, हमरा बेटा के पास करा दिहा। आठी रौ, की भेल? आइ र आइ रिजल्ट आबऽ वाला है बेटा, नहीं गेलही बुझ? दो माय, कथी जाऊ, हमरा जाइके मन नहीं करी। कैला? 2 साल से ओहिना एते फेले होइ छलियै, जाइ छलियै रिजल्ट देखे एते खुशी के साथ, आ फेल हो जाइ छलियै तऽ पूरा मन टूटि जाइ छलै। लेकिन एहि बेर हमरा आत्मा कहैया जे एहि बेर तो पास होबी। हमरा पूरा आत्मा कहैया जे एहि बेर तोहर बेटा पास हो। हम बड़ खुशी छियौ। एक बाजी जो न बुझिया न। नहीं जब कहि देलियौ ना। काकी गाय, के छै गै? घरे ने छी। काकी। कथी भेल? बैठाइ गेलु गाय। कथी भेल? खुशी के खबर अइलौ। कथी गाय? अठीमा भैया, अठीमा भैया पास भ गेलौ। कथी? हाँ, देखो ना, देखो ना, पूरा जिला टॉप आइलु भैया। माय गे, अखबार में हमर फोटो सहित नाम आयल। पूरा छापि गेलै की। बेटा, बेटा, एहि दिन के सपना देखै छलियै बौआ। दुनिया लग तारा मारे चल, पूरा गौआ निकला चल ना। नहीं दे चल बेटा, हम बड खुश छी, बड खुश छी। तब माय। काकी देखी, 2 साल से फेल होइ छलू ना हम, 2 साल से पढ़ने छलियै आ फेनो गिरी भाज कऽ के तैयारी केलियै बढ़िया जकाँ, आइ पूरा जिला टॉप कैलू हँ। बेटा आइ तो हमरा पूरे खुशी दऽ देले, ओना नहि छोड़बै। फोटो देखा दे हमरा बेटा के। देखी मैं तो खुश है ना? जा बड्ड खुशी। केला कहने छी काकी? हमर बेटा 21 साल से फेल होइ छलैया तऽ भरि गौआ हमरा चलऽ नहि दै छलै। आइ हमर बेटा जिला टॉप कयलक से एतबा हमर खुशी होइया खुशीसँ। बौआ ओना नहि है, छोड़ा के पत्रिका ले आ चल तो हमरा जरे, छोड़बै नहि। जते आदमी हमरा ताना मारने है ओकरा सबके मुँह पर जवाब देबै। कहिला जेबै झूठो के ओकरा सब नहीं? झूठो के नहीं बेटा, तोरा मनोबल कते घटबै छलौआ। आइ हमर बेटा के यदि आइ हम सहारा नहीं रहती तऽ हमर बेटा की सखी कऽ लेने रहत। चल तू। आइ तू चल ना, तू चल हमरा जरे, तू चल। या तो छोरा के नहीं हेतो एनिया। सुनै जा जो, सुनै जा, चलो तो हमरा जरे। जते आदमी हमरा बेइज्जती केने है ओकरा घर पैस के हम बेइज्जती हाँ, करबै। कह। तो चल या। कथी है ई? कथी है से कहू ना। आय ई ई कोन पढ़ाई अहाँके? ई कथी है ई जे है से लिखने छियै? आय गीत तीत लिखने है। आय एते पैसा जे भेजली एक साल में कतऽ गेलै? कॉलेज में कहे अहाँ सब अथी एब्सेंटे छियै, कतऽ घुमै छै? कथी के ढोल पिटाई भौजी? हमरा की पता। चलू ना देखी। सुनै जा जो, कान पसारि कऽ बंद कर रहा। ए, ई कथी करै छै? आब ढोल पीटऽ के बाकी रहि गेलै। हाँ, ई ढोल पीटऽ के लेल बहुते दिना से प्रतीक्षा कैली, तब हमरा ढोल पीटऽ के मौका भेटल, बुझलियै? कोन तीर मार लेली अहाँ से? तीर? हाँ। बौआ पत्रिका देखा। एक रति देवर पास की भऽ गेलौ, हमरा सब गोरे छलै हँ ताना मारे। हमर बेटा जिला टॉप केलकै या पत्रिका ने फोटो एलै या, कान खोलि कऽ सुनि ले। कथी देखिए? हाँ। देखो जिला टॉप है आ देखी अब ओकरा कथी के पढ़ाइयो लिखाई में बौआ रो तोरा हेल्प करतो सरकार। अब हमरा पूरा पढ़ाई लिखाई के जिम्मेवारी सरकारे लेते। भेलै? बढ़िया है। ग मुँह निमन भेला, बड़े नाक फलका के कहने विदेश भेज दिया। आइ विदेश जैते तऽ गाँव के नाम केना रोशन होइता? आँय? बढ़िया है, कंग्रेचुलेशन अठीबा। कथी कहो, गारि पढ़े आब? नहीं, बधाई दही। बधाई दे। हाँ वेहे दही, गोर लाग, माफी मांग। ककरो घमंड नहीं करऽ चाही, बुझलाई कि ना? पास फाइल ऊपरका वाला के जे पढ़े ओहे पास फाइल वही। मैं छोड़ ना, चल। चल तऽ दोसर घर चल। छोड़ ना। छोड़बै कैला? देखलिए देखलिए, आय देखलिए, अब ताना मारे है लोग सब हमरा। भैया के फोन करके अहाँ के चर्चा न पी। सुना जा जो, सुना जा जो, ग निकला जा जो, धोछिया ही सब गए गयो जा जो, देखा दै छियै अपन अपन शान देखा दै छियै। अबै जा जो सबके बोला। तोला एना बाप बाप डिरिया छियै? बाबा बिरिया छै, ओहि दुआरे जब भाव याद दिलेबो तोरा सबके। कोन गर्मी चढ़ि गेल से एते पीटै छियै? बौआ ये बड़का गर्मी चढ़ल है। पुतालू गर्मी चढ़ल ये। पहिले यहाँ सबके देखते है मुँह गरही सब सबके गर्मी छलैया, आब हमरा गर्मी एलैया। सुनै जा जा, सुनै जा जा। ये डिरियाबे करबै कि कहबो करबै? हाँ। कहै छिया, बड़े दियर पास रहो, ककरो ननद पास रहो, ककरो बेटा बेटी पास रहो तऽ हमरा ताना मारे छलै हँ, हमरा बेटा के चलऽ नहि दै छलै हँ रोड पर। मारबे करत की? हाँ। फेल आदमी के कथी करतै? फेल आदमी के। हाँ। आ ये है बेटा हमर, ये बाजी पासे नहीं जिला टॉप केलकै। देखो पत्रिका में, सरकार एकर जिंदगी के जते पढ़तै सब खर्चा उठेती। जिला पास केलकै। जिला टॉप पास नहीं दूर निर्ला जा बाजत एबे ने करी। आँय देख लो, देख लो, नैन चिर चिर का आँखि ने गुँ ठुस ठुस के देखे जाय जा, नजर नहीं लगबै जाय जा। ये तऽ यहाँ के बेटा जिला पास केलक तऽ हमरा सबके कैला सुनबै छी? एहि दुआरे सुनबै छी तऽ पहिले तऽ बाजऽ नहि दै छलियै, केना कहै छलियै जे ई निकम्मा है, छौरी बाज है, हे छौरी बाज एहन नहीं रहै है, बुझलियै? गांजा दारू पीबऽ वाला एहन नहीं रहै है, समझै छियै ना? अहाँ सबके ना, अहाँ सबके बात सुन सुन के, तना सुन सुन के एते हानि लगेलै हमरा कि हम रिवाइज केलिए 2 साल 3 साल, तेसर साल में देखियो अभी तक पूरा जिला टॉप केलिए। हे ये कलकतिया वाली। हाँ। उहे लागी त ताना मारे छलिए अहाँ बेटा के कि अगिला बेर में मेहनत क के पास करते। चुप। निर्लज्जा कहीं के ई ताना मारनाइ भेलै। एहने एहने आदमी के चलते निमन निमन पढ़ल लिखऽ वाला स्टूडेंट कते छलै, विद्यार्थी सब फांसी लगा लगा लै है, जहर खा लै है। कैला जे ओकरा लाज बेजती ओकरा बर्दाश्त नहीं होइ है। आ जे फेल होइ है तकरा सांत्वना देबा चाही, बोल भरोस देबा चाही, जैसा कि बेसी मेहनत करे। अहाँ सब तऽ सबके नीचा धऽ देखबा चाहै छलियै या। काका तोरा मालूम है प्रत्येक साल कते विद्यार्थी सुसाइड करी से आय हो? एक साल मेहनत रहे केने विद्यार्थी पूरा, आ तब जे कोनो कारणवश फेल भऽ जाइ है तऽ ओकरा ताना नहि मारक चाही, हेपक नहि चाही, ओकरा आरो हौसला बढ़ाबक चाही जे बच्चा निमन से आरो मेहनत कर, दोसर साल पास भऽ जेबे। से ई सब देबऽ वाला हौ, आब सीख लू से कहि दै छी, बुझलियै? दोसर केना ताना नहि मारबै। जते हम बर्दाश्त केली, अपना बेटाके मनमे राखि राखि कऽ कहुना कऽ पोला पोला कऽ रखने छलियै, तेना दोसर बाप मतारि नहि करै हमर है। माय जे हौसला दै छलियै ने, ताहि दुआरे हम दोबारा पढ़लियै आ टॉप केलियै, नहि तऽ दोसर बच्चा रहितै ने तऽ सुसाइड रहितै कऽ लेने। ये काकी, तऽ गारि के जगह मिठाई बाँटि देती तऽ नहि होती? मिठाइए नहि, मुँह ओगारि कऽ मुँह चियारि कऽ बैठल रहिया, सबके भोज खियैबा। चल बेटा, चल चल। हाँ, बेटा के खुशी से तऽ हम पागल छी। हम सब चल पहिने बैठी। तऽ जाउ ने तऽ, कैला अइला खाड़ भेल छी? हमर कोढ़ीबा तऽ हमरा बात सुना के धऽ देलकै। आब की करबह, जे भेलै से बढ़िए भेलै। चलू ये।